आइ काल्हि मारिते मीडिया प्लेटफॉर्म पर एकटा खबरि तेजीसँ वायरल भऽ रहल अछि। खबरि ई जे मार्च अप्रैलक बाद 5, 10 आओर 100 टकाक पुरना नोट चलनसँ बाहर भऽ जायत, अर्थात बंद भऽ जायत। सोशल मीडिया पर सेहो एहि खबरिके मारिते स्क्रीनशॉट आ लिंक शेयर कयल जा रहल अछि, जाहि कारणे जनमानसमे पैनिक वाला स्थिति भऽ गेल अछि। तऽ आउ आइ एहि वायरल खबरिके पड़ताल करै छी आ देखै छी जे एकर जड़िमे की अछि, सच आ कि झूठ। भारतमे फेरसँ हेतै नोटबंदी। मार्च अप्रैलक बाद बंद भऽ जायत पुरना 5, 10 आ 100 केर नोट। किछु एहने दावा आइ काल्हि सोशल मीडिया पर वायरल भऽ रहल अछि। वायरल खबरि के अनुसार मार्च अप्रैलक बाद 5, 10 आ 100 के पुरना नोट बंद भऽ जायत। दावा ई अछि जे एकर जानकारी आरबीआई अर्थात भारतीय रिजर्व बैंकक सहायक जनरल मैनेजर बी महेश देलनि अछि। जाहि अनुसार आरबीआई पुरान नोट सीरीज के वापस लेबाक योजना पर काज कऽ रहल अछि, जाहि कारणे 100, 10 आ 5 टकाक पुरना नोट आब चलनसँ बाहर भऽ जायत, बंद भऽ जायत। एहि वायरल खबर के पड़तालक क्रम में समदिया डॉट कॉम जखन प्रेस इन्फॉर्मेशन ब्यूरो के Twitter handle PIB fact check पर गेल तऽ सब किछु दूधक दूध आ पानिक पानि भऽ गेल। पीआईबी फैक्ट चेक अपन ट्वीट में साफ कहने अछि जे ई दावा फर्जी अछि। आरबीआई एहन कोनो घोषणा नहि केलक अछि। रिजर्व बैंक ऑफ इंडिया सेहो ट्वीट करैत स्पष्ट केलक अछि जे 100, 10 आ 5 टकाक सब पुरान नोट वैध अछि आ चलन में बनल रहत। मतलब साफ अछि जे हमरा सभक पड़ताल में 5, 10 और 100 टकाक पुरना नोट बंद होबाक वायरल खबरि झूठ साबित भेल अछि। सोशल मीडिया पर पसरल उधवासँ हमरा लोकनि अहिना पर्दा उठबैत रहब। अहाँ सब देखैत रहू समदिया डॉट कॉम।